लोग का पार्टी है। हाँ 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 है ना? उधर शेर है तो इधर शेरनी भी है। बताइए, शेर तो दहाड़ दिया, शेरनी कहाँ दहाड़ लगा? एक बार आप लोग भी हल्ला करके बता दीजिए तो देखे, उनसे दो गुना ही आवाज था। उनसे दोगुना आवाज था। अब सुना एक बार आवाज। हाँ, सुनाइए। एक बार हल्ला कर तो हो। हाँ। एक बार और आप लोग हल्ला कीजिए तो। अच्छा चलिए छोड़िए, कंपटीशन करते हैं, आप में ज्यादा पावर है कि इसमें ज्यादा पावर है? हाँ हाँ ठीक, कीजिए। हम आपसे पूछेंगे, आप हमसे पूछिए। जी जरूर। अब हम कहबै एकरा से सीधा सीधा जवाब कि एक बात बताइए कि ऐसे जो आप लोग लोग रोज हजारों लोगों को तड़पा रही हैं, ये वाजिब है? वाजिब है। हाँ। हेलो, ये वाजिब है? हाँ हाँ। हम इनके लिए एक बात कहेंगे आप लोगों के तरफ से कि खुदा ने हुस्न दिया कि ऐ उषा जी, खुदा ने हुस्न दिया तो क्या मार डालोगी? खुदा ने हुस्न दिया तो क्या मार डालोगी? आ सुनो ना, हमको नहीं दोगी तो क्या अचार डालोगी? एक बार इधर से भी हल्ला कर दीजिए तो। नहीं छदम, तू बोलबो तब हल्ला होते ना। देखिए इज्जत का सवाल है, हल्ला करके दिखा दीजिए ना एक बार जोर से। देखला। हेलो हेलो, सुनिए गौरव जी, वही दीजिए। कहना है कि जवानी के जलवे में सबको दिखलाऊंगे। अच्छा भैया इसका थोड़ा सा आवाज और उठा दीजिएगा वोकल को, और सीटी को बंद करके रखिएगा बीच में। कि जवानी के जलवे मैं सबको दिखलाऊंगी और अचार भी डालूंगी ना, ए गौरव जी तो आप ही को खिलाऊंगी। वाह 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 वाह। सुनिए, अब एक बात आपको कहेंगे कि देखिए इधर सब लोग आपके टीम में हैं, हाँ हाँ, उधर सब लोग हमारे टीम में हैं, ठीक? अब सीधा सीधा, अच्छा अभी आपका समय है तो आप जवानी का जलवा दिखा रही हैं। तो एक बात आपको कहते हैं कि बुरा वक्त जब हो तो हर कोई टाल देता है। ओहो, बुरा वक्त जब हो तो हर कोई टाल देता है, असाला गधे पे बैठो तो वो भी उछाल देता है। और बोलिए। खुदा करे कि अचानक ऐसी कोई बात हो जाए। अच्छा, खुदा करे कि अचानक ऐसी कोई बात हो जाए और गौरव जी के ऊपर जूते और चप्पल की बरसात हो। वाह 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 वाह। देख लीजिए, ई महिला होय के मर्दाना केहन गप कहै छै। तऽ आब एकरा एगो चीज कहबै कि देखी के एकरा हम बेहोश छियै, देखी के एकरा हम बेहोश छियै, आ एकरा से बियाह भेलै हमर किस्मत के सबसे बड़का दोष छियै। ए हो हाँ, बोला कि होल रहे कोनो गलती जे एकरा से भेलै शादी। अच्छा, होल रहे कोनो गलती जे एकरा से भेलै शादी, आ भरल जवानी में हमर होई गेलै बर्बादी। वाह वाह वाह। अच्छा एगो बात, ई कहलकै हमर जवानी में बर्बादी भए गेलै शादी करके। अब आप लोग एक बात बताइएगा कि कुमार में बढ़िया लागे रहे कि आप बढ़िया लागे छै? आप लागे छै। बियाह के तोरा पर असर भेल छै, तू उल्टे कहै छौ हम बर्बाद भए गेलियै। कुमारे में हम बढ़िया रहिए। बाप के से तऽ से देखबैया बतेलकै ने। देखबैया से तोहर पार्टी छै तऽ की कहते? तऽ तू अपना पार्टी से कह। हमर पार्टी से की कहते? कुमार में बढ़िया लगे रहिए ना? हाथ खड़ा करके बतावा था। देखो सुनिए ना, कौनो का छो न जाने कहिए कि ऐसे मुस्कुराती हो सीधे दिल में धस जाती हो। आए हाय हाय। ऐसे मुस्कुराती हो सीधे दिल में धस जाती हो, लेकिन जब पास तुम्हारे आते हैं तो जोर से काहे चिल्लाती हो? देख लीजिए हमारा वोट सबसे बेसी है। हाँ तो वोटर को कहेंगे कि मुस्कुराना तो हम लड़कियों की अदा है। अच्छा। मुस्कुराना हम लड़कियों की अदा है, और जो जो इसमें से सब लड़का को बोल रहा है, जो इस मुस्कुराहट को प्यार समझे वो सबसे बड़ा गधा है, उससे बढ़ के गधा कोई नहीं है। कि कभी शर्माती हो तो कभी बल खाती हो, कभी शर्माती हो तो कभी तुम ऐश्वर्या राय जैसे ऐसे ऐसे चलती हो। शर्माती हो तो कभी बल खाती हो। अब भगवान ने तुमको ऐसा बना दिया है, बेचारा वो बाद में पछतावे होते। भगवान तुमको ऐसा बना दिया है कि अपने इन जुल्फों को लहरा के सुपौल के लड़कों को तरपाती हो। ए हो बिखरी बिखरी जुल्फे तेरी क्या लगते हो दीवाने। अच्छा। बिखरी बिखरी जुल्फे तेरी क्या लगते हो दीवाने, और गधे जैसे शक्ल है तेरे और चले हो इश्क लड़ाने। आ जाओ तोरा से सुंदर नहीं हेबे हम तो अभी फिर बेकार नहीं, अभी पूछ लिए हम। हाँ? तू लिपस्टिक लगैने छो तब तोहर ठोर लाल छो, हमर बिना लिपस्टिक के देख लो। ए हो यो लगा के आल से झूठ बोले छो। तू मेकअप केने छो तब तू गोर छो, हमरा देख ले त हमरा घैस ले त। अच्छा हमरा क्या कहते मेकअप कर ले छे, सिर्फ लिपस्टिक लगैले। मेकअप केने छै न हो? ना ना मेकअप नहीं करने छे। अरे झूठ बोलबो हमरा लग। सुनो ना, सुनिए ना, लेकिन खैर जो भी है एक बात कहते हैं आपसे। कहिए ना। कि मुझे जो पसंद आ जाए, सुनिएगा गौर से, मुझे जो पसंद आ जाए उसे मैं छोड़ता नहीं। ओहो। हमरा जे पसंद भए जाइ छै फिर हम उ चीज किनिए लै छियै, नहीं तो ओकरा लैबिए लै छियै। मुझे जो पसंद आ जाए आ उसे मैं छोड़ता नहीं, लेकिन आप मत घबराइए क्योंकि कच्ची कली को मैं तोड़ता नहीं। मैं हूँ सुंदर कली ना हाथ लगाओ। अच्छा। अरे मैं हूँ सुंदर कली ना हाथ लगाओ, और धीरे धीरे प्यार करो ना, इतना मत घबराओ। वाह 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 वाह। सुनिए ना, देखिए आप लोगों का हल्ला बंद हो गया, हल्ला करिएगा तभी हम गाएंगे। हल्ला करा। हाँ इन भले बात। अब इनके लिए कहेंगे कि किसी भी शहर के लड़के बुरे नहीं होते। हेलो। किसी भी शहर के लड़के बुरे नहीं होते, लाड़ प्यार करके उनका हुकूमत बिगाड़ देती है, और कोई भी लड़का जन्म से खराब नहीं होता, प्यार करके ये लड़कियां बिगाड़ देती हैं। आप देख ला तू ए हो बोला ना। सुनिए, लड़कियों पे इल्जाम लगाने वाले गौरव। अच्छा। लड़कियों पे इल्जाम लगाने वाले गौरव बड़े शायरी पखाड़ते हो। लड़कियों पे इल्जाम लगाने वाले गौरव बड़े ही शायरी पखाड़ते हो, वो भी स्टेज पे आके, और अपने बीवी को घर में छोड़ के हजार जगह मुंह मारते हो। वाह। लेकिन हल्ला नहीं भेला तोरा तरफ। मुंह मारे छी तो सब छुपाइए के न रखता, हल्ला करता है। एक बात बताइए, हमें सीधा बात हम जाने छी हमें साँढ़ छी, आ साँढ़ के कोई बेंडिंग होय छै कहीं धरती पर? ओहो। अच्छा एक बात बताइए, अब के लिए तोहर माइक हमरा डिस्टर्ब करे छ से बात रह गलत। बीच में छोड़ना नहीं चाहिए, बीच में छोड़ देता है माइक, ध्यान दिया कीजिए थोड़ा सा। इनको इनके बारे में एक जरूरी बात बताते हैं आप सबों को। इनको सुबह को देखा तो ताजा तरीन लग रही थी, इनको सुबह को देखा तो ताजा तरीन लग रही थी, नहाए धोआए के एकदम टंच। दोपहर को देखा तो थोड़ा नमकीन लग रही थी। इनको सुबह को देखा तो ताजा तरीन लग रही थी, दोपहर को देखा तो थोड़ा नमकीन लग रही थी, और जब रात को देखा तो बड़ा हैरान हो गया मैं। जब रात को देखा था, तेरी की तो बिगड़ी हुई मशीन लग रही थी। मैं बिगड़ी हुई मशीन लग रही थी तो तू भी कहाँ तगड़े लग रहे थे। अच्छा। मैं बिगड़ी हुई मशीन लग रही थी तो तू भी कहाँ तगड़े लग रहे थे और बिना मूछे के तुम तो मुंबई के हिजड़े लग रहे थे। अच्छा, हमरा मूछ नहीं छै, हैं? लगेलका मोछ छिए। लगेलका तोरा मोछ सब छियै, तोरा घीच। सबके ठकै छा। तू घीच के देख, घीची त मूछ हमर। घिचबो तो खून और बह जेतै। घीच ने, खून बह जेतै। जब ओरिजिनल छी तब ने खून बह जेतै। अच्छा, एक बात बताइए, आपको देख ले तब फिर भोरे न्यूज चलि जेतै, गौरवो माइक फेंक देलकै। हाँ, ई गलत बात। छोड़ता है यार बीच बीच में माइक, अब वो अच्छा। वाला लीजिए। एक हेलो भाई मेरे, ये गलत चीज है यार। हेलो हेलो, इसको इसको उसी के जैसा बनाइए, इसको उसी के जैसा बनाइए, इसको और पतला कीजिए। हेलो, हाँ, इनको बनाइए, लेकिन इसको बनाइए। बोलिएगा जरा। हेलो हेलो। हाँ, ठीक ठीक। हेलो, ठीक है रानी। अच्छा, आपने हमको हिजरा बोला तो इसका भी जवाब है हमारे पास कि ई ई जे हमरा से घरों में आ बाहरों में, मंच पर, स्टेज पर, गाड़ी में सगरे लड़ते रहे छै। तें कहै छै, दुनिया में बड़का से बड़का झमेला बर्दाश्त कर लेबो, औरत के झमेला बर्दाश्त नहीं करे छै। एक बात बताइए, आप सुनिएगा मेरा बात गौर से। कहिए ना। कि हम दोनों के झगड़े में नुकसान किसका है? आप हमसे लड़ते हैं, हम आपसे लड़ते हैं, हम दोनों के झगड़े में नुकसान किसका है? अगर हम हिजरा हैं तो घर में दो दो गो संतान किसका है? अच्छा, बता दें घर में संतान किसका है? आप लोग जानना चाहते हैं? एक बार जोर से हल्ला कर दीजिए, जैसे उधर से हल्ला हो, उसका दोगुना। अरे वाह, देखे ना, दोगुना पावर। सुने। सुनाइए। जब मेरा शायरी जब खत्म होता है तो इसी तरह आप लोग भी हल्ला किया कीजिएगा, तब डाउन कीजिएगा उन लोगों को। समझ गए ना? हल्ला करना है सबको। हाँ, कहना है कि सच बता दूंगी ना तो भूचाल आ जाएगा। बताइए ना। क्योंकि अक्सर सच बताने से भूचाल आ जाता है। अच्छा। पूरा धरती को डुला के रख देता है। क्योंकि अक्सर सच बताने से भूचाल आ जाता है और जब तुम रहते हो घर से बाहर। ए गौरव जी, हेलो।